सृष्टि, आइ मम्मी पार्क गेल छलै, मम्मी के चप्पल तू तोड़ि देली दाँत से? हम तू पार्क में देखने से हम नहीं तोड़ लेलिए। नहीं, हम तो तोरा सबके आने लगलियो बाइक से, फिर तोड़लकै के चप्पल? पता न, ओ सीली सब गेल छलै ओ घुमै ला, तो मम्मी के चप्पल टूट गेलै। टूटि गेलै? लेकिन हमरा एक आदमी कहलक कि सृष्टि चप्पल तोड़ि देलकै, आइसक्रीम नहि कीन देलकै मम्मी। तऽ हाँ, हमरा तऽ पता है तू कब टॉफी खाइ छी। टॉफी आनि कऽ के देलको? हाँ, हम आनि कऽ देलियौ। तोहर नीक चाचा छियै हम? केहन चाचा छियै? डॉगी चाचा है, सुन्दर चाचा छियै ना? अरे सृष्टि, तू जे गाम जा रहल छी, ठीक छै, बा जा रहल छै और सब जा रहल छै, तऽ खूब ट्रेन में मस्ती करबी तू सब? हाँ, हम अकेले रहबै, हमरा ने कनि काज छै, हम खाना ताना बनेबै एतऽ, ठीक छै? तऽ हमरा तू मिस करबी? हाँ, काल्हि तू आबि जइहे। एखन तऽ नहि जा रहल छै, टाइम छौ। आ गाम में तोरा मारतो कियो तऽ तू ओकरा की कहबी? आ तू ई नहि कहबी कि हमर कुंदन चाचा एतै मारि देबै तोरा, मारतौ से कहबी? की कहबी तू? मारि देबै। आ एहि डांस क्लास में तोरा एकटा बच्चा मारि देलकौ तऽ तू ओकरा की करली? उठा के पटक देली तू? तऽ उठि गेलो बच्चा? तोर बॉडी कतऽ छौ देखा तऽ? तू हॉर्लिक्स पीबै छी गै कि बॉर्नविटा पीबै छी? खिचड़ियो खाइ छी तू? खिचड़ी खाइ से बॉडी बनले हँ? यानी बॉडी बनबै के लेल खिचड़ी खेबाक चाही? हाँ, कि बॉडी बनबै के लेल खिचड़ी खेबाक चाही? हाँ। आ तू शेर केना बनै छै? शेर बनी तऽ शेर। आ चूहा? चूहा। आ बिल्ली? आ कुत्ता? भाव भाव। और चाचा? चाचा ना कहै छै, खाओ करै छै गै। तोरा पापा मानै छौ ज्यादा कि मम्मी मानै छौ कि चाचा? दुनू। आ चाचा नहि? तोहर चाचा हम तोरा नहि मानै छियौ? तोरा हम कतेक मानै छियौ? 5 बेर। आ तू हमरा कतेक मानै छी? 2 बेर। अच्छा, तू हमरा हमरा तू कम मानै छी, तू दीपक के ज्यादा मानै छी ना? तोहर चाचा के जे कुंदन चाचा के दीपक चाचा? कुंदन चाचा। आ दीपक आइसक्रीम के आनि कऽ देने छलौ?